सरकार। ये सुनू ना बेगम जी, थोड़ा अपना चेहरा दिखा दिया ना। आरो बा, की सोचने छलिया, की भऽ गेल? बाबू हो बाबू, भागै दे एतऽ। हेलो, एक्सक्यूज मी। ई यहाँ क्या कर रहल छी हमरा? ई गुलाब के फूल छै, ई प्यार के निशानी छै। अहाँ एकरा स्वीकार कऽ लिअ। प्यार के निशानी? हाँ। यो, अहाँ अपन उम्र देख लिअ आ प्यार करे चलै छी। अरे, की भऽ गेलै तऽ? उमर पर अहाँ किया जाइ छी? आँय, की बुढ़वा के पास दिल नहीं रहे है कान? आँय। कोई भी चीज के उम्र होइ छै, बुझलिए? प्यार करे के, खेले के, पढ़े लिखे के, सब कुछ के एक उम्र होइ छै और उम्रे में अच्छा लगै छै ई सब। अरे, उमर पर अहाँ की जाइ छी? आँय, उमर पर अहाँ किया जाइ छी? तनियो लाज शर्म नहीं लागैया? लोग देखत तऽ सब तऽ थूके थर कि बुढ़ारियो में एहन कारनामा करै छै। अरे, लोग के छोड़ू ना, लोग के परवाह नहीं है हमरा। सिर्फ अहाँ से हम प्यार करै छी। कहली ना, हट के बात करू। नहीं जानै छियै कि एगो लड़की के छेड़े के और हाथ लगावे के कते गलत परिणाम होइ छै? अरे, की हेतै? कुछो नहीं हेतै। कुछो नहीं हेतै? अहाँ नहीं जानै छियै, अगर एक बार हम रिपोर्ट लिखा देब ना थाना में जाकर, तऽ जिंदगी भर अहाँके बेल नहीं होई। ए, जेल तेल के बात नहीं कहू अहाँ। अरे, आज जेल होई, कल बेल होई, आ परसू से उहे खेल होई। आज जेल होई, कल बेल होई, परसू से उहे खेल होई। पर बुझलियै? घटिया बुढ़वा अहाँ लागि रहल छी। आइ जेल हेतै तऽ की भऽ गेलै? काल्हि तऽ बेल हेबे कर आ परसू से तऽ उएह खेल हेबे करतै। बड घटिया इंसान छी अहाँ यौ। उमरो के ख्याल करू, बेटा पुतहु यऽ, बुझलियै ने? अगर बेटा पुतहु कोई गलती कऽ लेतै तऽ अहाँ बर्दाश्त कऽ सकै छियै। अहाँ जे गलती कऽ लेबै तऽ बेटा पुतहु की कहत? सोचै छियै कनिको बात के? अरे, बेटा पुतोह के अरे, अहाँ हाथ की हाथ। परवाह लै छी? आँय, बेटा पुतोह कुछ नहीं कहते। बेटा पुतोह अपना जगह पर है, हम अपना जगह पर छियै। आँय, ताहिमे बेटा पुतोह की करे ला एते? आइयो अहाँ हमरा शायद उहे नजर आबै छी जो दिन हम कोचिंग से आबै छलियै, गेट पर अहाँ इंतजार करै छली। हाँ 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 हाँ। और ओ दिना जे हम मार्केट गेली, गोलगप्पा खैली, अहाँ जे साइड में हमरा तकैत रही, शायद अहाँ उहे छी की? हाँ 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 हाँ, हमही छियै, हमही। की चाहै छियै अहाँ? की चाहै छियै जे अहाँ हमरा 3 दिन से पीछा कर रहल छी? अहाँ से हम प्यार करै छी, प्यार। प्यार करै छियै? तऽ हाँ। प्यार के सजा भी भुगते ला तैयार भऽ जाउ, बुझली ना? कौन सजा, कौन सजा? कुछो नहीं हेतै। एलिया। हाँ, छोड़ हमरा। एलिया। हाँ, छोड़ हमरा। हाँ, छोड़ के बात करू। बेशरम, निर्लज कहीं के, ई बुढ़ारे में ई किरदानी। अरे, सनकल कहीं के, इडियट बुढ़वा। किया अहाँ भागल जाइ छी? आँय। कहली ना, हट के बात करू। हटि के ना ए, देखू। एने लग में, लग में, लग में आउ ना। लग में रहै छियै तऽ नीक लागै कन हमरा। देखू, अहाँ सीमा पार कर रहल छी। हमरा लागैया कि हमरा सहारा लिअ पड़त कानून के। अहाँ 3 दिन से हमरा पीछा कर रहल छी। अरे, की कानून कानून केने छी? आँय, अहाँके एको रत्ती माया नहि होइ है एहि बुढ़वा आइ पर? सुनू, आइ हम अहाँके वार्निंग दऽ रहल छी। आइ के बाद अगर हमरा पीछा कैली या हमरा कभी रास्ता पैरा में टोके के कोशिश कैली, तऽ हम पक्का अहाँके हम जेल करवा देब। पायल बनाई दे बहू के जान तोरा खातिर, नथिया बनाई दे बहू के जान तोरा खातिर। पागल। हमरा से करके धोखा के, हमरा से करके धोखा, नजर में गिर गलही। झुमका बनाई दे बहू के जान तोरा खातिर, पायल बनाई दे बहू के जान तोरा खातिर। देख लू, अहाँ सीमा पार कर रहल छी। हम फिर से अहाँके समझा रहल छी कि अभी हमरा पीछा करनाइ छोड़ि दी। हे, केना पीछा छोड़ देबै? हे, प्यार के लसेरे एहन होए कन, एक बार जे प्यार भऽ जाए ना तऽ पीछा कखनो नहीं छूटे है कन। देखू, अभी अहाँ घुरि जाउ। अभी अहाँ जिधर से उधरे घुरि जाउ, बुझली? हम फिर से समझा रहल छी। दिल है कि मानता नहीं। अच्छा। हो, दिल है कि मानता नहीं। एकर मतलब अहाँ हमरा पीछा करना नहीं छोड़बै? ना। नहीं छोड़बै? ना। तऽ फिर हमरा कुछ करही पड़तै। अरे की करबै आय, की करबै अहाँ? की चाहै छियै कि हम थाना में रिपोर्ट दी? अहाँके जिंदगी भर हम जेल में सड़बा कर रखि दी, बुझली? अरे की पुलिस के अहाँ फोन करबै आय? पुलिसो हमरा से हारि माने है कन, हमरा लऽ जाइ है कन, दिन में लऽ जाइ है, राति में राखा, भोर में छोड़ि दे है कन। अहाँ महा बेवकूफ छी, अहाँ सब बाते करना पागलपन यऽ। अहाँके फेर से लास्ट बार समझा दै छी कि अहाँ जेनी से तेनी चलि जाउ, आइके बाद हमरा पीछा नहि करब। हमरा गे गोरी दुल्हा बना, दुल्हा बना गे दुल्हा बना, कहबे तऽ खाना बनाइ देबो, कहबे तऽ गोरबो दबाइ देबो, कहबे तऽ खाना बनाइ देबो, कहबे तऽ गोरबो दबाइ देबो। हमरा नियन तोरा मिलतौ नहि दुल्हा, सुन ले छौरी तू कान खोल के, कपड़ा लत्ता सब धोई देबो, रतिया में गई सेज सजेबो, अबे जवानी के हियरा जुरा, हियरा जुरा गे हियरा जुरा, कहबे तऽ खाना बनाई देबो, कहबे तऽ गोरबो दबाई देबो। सुन ना गे, कहबे तऽ खाना बनाई देबो, ओना नहि माने वाला यऽ। कहबे कहै छै तऽ ने, गोरबो दबाई जे देबो। सीधा उंगली सब घी नहि निकले छै, उंगली के टेढ़ा करही पड़ै छै। सुनलियै? एना नहि माने वाला यऽ। हाँ ठीक छै। सुनलियै ना हम की अगर कहलहुँ हमरा से अहाँके? प्यार करै छी ना तऽ प्यार के सजा भी भुगते ला तैयार भऽ जाउ। आब बहुत भऽ गेल, हद पार कऽ चुकल छी अब अहाँ। हम तऽ आब कहै छी- हमरा से नहि बर्दाश्त हेत। हम तऽ अभी हम कहै छी- तुरंत हम दरोगा के फोन करै छी, अहाँ रेडी रहू। हे, अहाँ 3 दिन से लगातार हमरा पीछा करै छी, सुनू, लेकिन सुनू, आइ सुनू, हमरा हाथ पार कऽ देली। सुनू सुनू सुनू, हे, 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 किछु नहि सुनब आब हम, किछु ये- नहि सुनब। अहाँके माफ करना बहुत बड़का पाप छै। खाली अहाँ फूल शिकार कऽ लिअ। हेलो, फूल शिकार कऽ लेबै। हेलो, हाँ ढोरबा दरोगा जी। हाँ हाँ, मुर्रा थाना से बोल रहा है। सर नमस्कार। नमस्कार नमस्कार, बोलिए क्या बात है? सर मैं जब पढ़ने के लिए जाती हूँ और मैं आती हूँ ना तो मुझे एक बुढ़ा है ना, मुझे बहुत पीछा करता है। बुढ़ा छेड़ता है आपको? हाँ बहुत ज्यादा, देखिए ना आज तो हद पार कर गया है, रास्ते पर से हमको चलने नहीं दे रहा है, रास्ते पर छेड़ रहा है मुझे। पहला केस है जो बूढ़ा छेड़ रहा है। हाँ सर। पहले तो नौजवान सब छेड़ता था। सर प्लीज आप मुझे रक्षा कीजिए, मैं आपसे हेल्प मांग रही हूँ सर। ठीक है, आप चिंता मत कीजिए, मैं आ रही हूँ आपके पास। सर सर ठीक, ओके thank you sir. ठीक है, thank you. हे, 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 अहाँ खाली फूल शिकार कऽ लिअ, हमरा बेतमीज दिल के कहीं ठंडा मिल जेतै। घटिया इडियट इंसान अहाँ- कहीं के। अहाँ शिकार कऽ लिअ, हम चलि जायब अखन, चलि जायब, चलि जायब। आब अहाँके हाथ हम छोड़बे नहि करब। क्या बात अरे फंसबै तऽ नीक से फंसबै ना। रुकिए रुकिए, काम दरोगा खत्म हो गया है तो वहाँ दूसरा गाड़ी भेज दीजिए। बुझा कि नहीं, मैं अखनी दूसरा केस में हूँ। दरोगा साहब। हाँ, ओके, देखिए यहाँ। ओके बाय। देखिए, ओ आप ही वो लड़की है यार। हाँ दरोगा साहब, हैया देखियो अभी हमरा घर नहीं जाए दे, भर रास्ता तंग कनी है। अरे शर्मा तू तो उहे है ना। सलाम सर। एगो बियाह बियाहल मौगी के हाथ धो लिया था। परसुओ इसको छोड़े हैं। और 1600 रुपया का चालान मैंने ठोका था तुमको। हर रात मार मार के ये, ये, टॉर्चर किए ये, थे तब ये, भी। ये, ये। देखिए, ये। देखिए। ये घड़ी घड़ी चोटा को पकड़ के मैं ले जाता है और फिर छूट के चला जाता है और फिर लड़की को छेड़ देता है। दरोगा साहब, हम कौन जुर्म के लिए पूछे तो कौन अपने से? जुर्म किया है? खाली तो कौन जुर्म किया है? वैसे ही आ गए हैं हम लोग, रिपोर्ट गया था तब न आए हैं। कोनो हम कुछ के लिए ओकरा साथे? ए, छेड़खानी का रिपोर्ट दर्ज कराई है ये। बंदी के कुंडा देख लो, मारेंगे ऐसा कि भथियान के हिला देंगे हम, बुझा कि नहीं? दरोगा साहब, हाँ। पहले पूछ लिए ओकरा से की के लिए हम खाली हाथे पकड़ लिए आए और की कहाँ के लिए? तो कुछ के लिए? छेड़खानी का रिपोर्ट डालेंगे। ए, दरोगा साहब, भर रास्ता हमरा तंग कनिया, 3 दिन 4 दिन से हमरा ई पीछा कने है। क्या तीन करा? चार अरे दिन से। तंगे न के लिए, तंगे न के लिए और कुछ नहीं न के लिए। ए, रुको। ऐ के कौन केस बने? आ पोस्टमार्टम करा के देखियो, पोस्टमार्टम करा के देखियो। हाँ पोस्टमार्टम इसका कौन केस बनेगा? छेड़छाड़ का केस बनाएंगे, छेड़छाड़ का दफा लगाएंगे, खून बहा देंगे हम बंदूक का कुंडा से। क्या क्या? Shut up, you shut up. हाँ, सिपाही ज्यादा दिमाग से काम लो, दिमाग से केस यहाँ बनेगा तब ना। हाँ, बच्चियाँ कॉपी लाओ तो कॉपी लाओ तो। रिपोर्ट पहले लिखाइए और सिग्नेचर कीजिए, लीजिए। उसके बाद हम दिखाते हैं। हाँ, 3 दिन से छेड़ रहा है, 3 दिन से छेड़ रहा है। 3 पिया 900 रुपये लिखो। 900 रुपया चला। हाँ, क्या 900 हुआ? रुपया कथी के? 900 रुपया कथी के? चला। तीन दिन जो है आपने छेड़ा है, एक दिन का दिहाड़ी 400 होता है, मैं 106 दिया, 300 रुपया लिखा ना एक दिन के, तो तीन तिया 900 हुआ। लिखो लिखो। तीन तिया 900 रुपया चला। चलान। ओहिके बाद बताओ अगला बात क्या है? आइ हम जे कोचिंग से आबै छलियै हाँ। तऽ हमरा गुलाब के फूल दै छै। गुलाब के फूल दे रहा था सुबह में। सुबह हाँ, में अभी कुछ देर कोचिंग- पहले। कोचिंग गया था तो। कोचिंग से आने के बाद गुलाब का फूल दे रहा था। था। 1200 रुपया लिखो। 1200, 1200 कथी के? 1200 कथी के? आए? 1200 कथी के? फूल यही ना, मतलब जो है एक बड़ा चीज हुआ। आए, एक लड़की को फूल देने का मतलब समझता है तुम? आए, प्यार करने का बराबर होता है। तो प्यार करे चलिए ना हमू। आए? हमू तो प्यारे करे चलिए। नहीं, 1200 रुपये लिखो चलान। फूल का 1200 रुपया, चलान। फूल देने का 1200 रुपया ना? हाँ, हाँ। फूल देने का 1200 रुपया। ई तो हम अपना गाछ में से आनने चलू तोड़ के, खरीदने छोड़ा छी। सबसे लड़की को बढ़िया देना था फूल है तो। ना। आगे आगे बताओ। और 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 रास्ता में हमरा दूटा भोजपुरी गाना गा के छेड़लक। रास्ता में दो दूठो भोजपुरी गीत? हाँ। गाया। छेड़ते समय दूगो भोजपुरी गीत भी गाया था। गीत कौन था? पायल बना देबो। पायल बना देबो जे जान तोरे खातिर। हाँ, फिलहाल लंच नहीं हुआ है। हाँ। लिखो, पायल का दाम 10,000। पायल 10,000। का दाम 10,000 लिख दिए। 10,000 कथी के? अरे दस गछ हजार लिया का- ना, तू लड़की को देगा तो गछ लिया। बहुत महंगा मिले छै जाता है ना। तो बात नहीं नहीं, हम कहने चले हमरा से प्यार कर दे तब देबे। आहा, हा, हा। जबान से जखने बात निकल जाता है ना तो वो डायरी मेंटेन हो जाता है। डायरी मेंटेन लिखो 10,000 करना रुपया। पड़ेगा ना। 10,000 रुपया। आ दोसर कौन गीत था? दोसर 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 हमरा के गोरी दुल्हा बना। आह, हमरा के गोरी दुल्हा दुल्हा बन। बना। हाँ। इस पे तो बहुत बिल आएगा। उसमें डीजे का खर्चा लिखो, बोलेरो जो 11 को जाएगा उसका लिखो। आ मिठाई चलवे करेगा ना। मिला जुला के जो है ना 1,20,000 रुपया का बिल बना दो। 1,20,000? हाँ। हमरा के गोरी दुल्हा बना, टोटल बिल 1,20,000 का। ब्याह के खर्चा टोटल। ब्याह के खर्चा हाँ। टोटल 1,20,000। 20,000। 1,20,000 किया किया? आए? 1,20,000 किया? दुल्हा बात है कि बनिएगा तो दुल्हा खर्चा बना, नहीं होगा। दुल्हा फ्री में बन जाता है, उन्हें खर्चा लगता है। तो वो तो हम कहनिए चलिए बनलिए ना ना। उससे क्या मुंह बात से है, बोले निकल थे गया वो ना। बात लिखा गया, बुझा कि नहीं? वादा किया ना तुम। लिखो। लिख 1,20,000। दिए 1,20,000। चल निकालो जल्दी, निकालो जल्दी। सर यही से आरो मेरा वाइफ को केस है। जेल ले जाइए, बार बार जाता है जेल, छोड़ देते हैं आप लोग, फिर यही हरकत करने लगता है। कितने भेले टोटल? 1,44,000। 1,44,000। सर एनिया क्या क्या बात, क्या बात है? हम तो कहै छी 1,44,000 के। चल, चाय पी ले छी, चाय पी ले छी, चल। चाय पी ले। हाँ हाँ, शट अप शट अप। तुम हमको घूस देने का कोशिश करती है, इडियट नॉनसेंस। आए? घूस घूस नहीं। घूस नहीं तो यह क्या है? जी ओ गिफ्ट है, गिफ्ट, अहाँके गिफ्ट देब। चल चाय पी ले छी। अच्छी से बाजो ना। हाँ। रहा है मेरा सिपाही है, सुन लेगा तो बड़ा पदाधिकारी को कह देगा ना। कहै छी साइड में चलू, साइड में। ठीक है ठीक है, मैं तो साइड में जाबे करेगा, लेकिन आप केस लिखा गया है तो वापस नहीं होगा वो। सिग्नेचर कर दीजिए यहाँ पे, सारा रिपोर्ट हम आपका धर दिए, इसके बाद हम कार्रवाई करेंगे अभी। ठीक ठीक। सिपाही हाँ तुम इनका डिटेल लिखो, ठीक है? डिटेल भी लिख लिए, सिग्नेचर भी करा लिया, अब एक्शन लीजिए। क्या क्या? ले चलिए अंदर इसको। अभी मैं तुरंत चाय पी के आता है। चाय पी के आते हैं। चल यहीं पर रहना, ठीक, कहीं मत जाना। चलिए चलिए। आओ आओ आता पैसा पैसा। कते के बिल बनलै? आए? कते के चालान काटलियै अहाँ? डायरी में तो लिखा गया 1,20,000 रुपया। टोटल कते अथी चालान काटलियै? कै रुपया के? 1,44,000। ओ बुझि गेलियै बुझि गेलियै, 144 रुपया ना? हाँ वो तो उसके नजर में मैंने बोल दिया। हाँ। लेकिन अपना दोनों आदमी के बीच में जो बात होता है वो दूसरा टाइप से होता है, ये कोई बुझे नहीं। तें तऽ अहाँके एकांत में बजा के आनलू ना। देखो देखो, मेरा भी कहना तुम सुनो। हाँ। कोई भी काम होता है ना, हाँ, तो थोड़ा सोच समझ के करो कि धराए नहीं। अब बार बार तुम धरा जाता है, हमको मजबूरी होकर छोड़ना पड़ता है। हमको शक कर लेगा बड़ा पर अधिकारी हमको, बुझा कि नहीं? की करिए दरोगा साहब, हैं? दिल है कि मानता नहीं। दिल नहीं मानता है नहीं? यह ऐसे नहीं माने। तो ऑपरेशन काहे नहीं करवा लेता है तुम? आए, दिल नहीं मानता है उसको काट करके फेंकवा दो। अब इस अवस्था में व्यवस्था खोजेगा तो जहाँ तहाँ तुमको जेले ना होगा। की कहू दरोगा साहब, अहाँके तऽ एक बेर और बतेने छलू थाना पर। के? हम बियाह कऽ के एलियै जवान में, हमर बुढ़िया से सुखो नहीं भेल, एको दिन नहीं सुख भेल। आ बेचारी उ चलि गेल। ओहि दिन से हम कुछुरिया काटि रहल छी, बौआ रहल छी, ताहि दुआरे हमरा वएह खिस्सा तऽ हमरा संगे भेल है, बुझलियै? एतऽ ड्यूटीमे लागल रहै छियै 24 घंटा, कहियो जे छुट्टी सरकार नहि दऽ रहलै हन, बुझलियै? आ बुढ़िया हमरा लए आ फनिया तोड़ै है। झाँपि झाँपि के धरू यहाँ हो, बुझली? बुढ़िया जे है आ फनिया तोड़ै छलै जे से हमर आब याद तब याद, बुझलियै? हाँ। आ समय पर छुट्टी नहि मिललै। अच्छा दूसरा मतलब संगे चलि गेल। देखी, बुझलियै? सेम घटना हमरे साथे है। यहाँ घटना हाँ हो गई। चल चल चलो चल। चलिए आप देखिए कैसे एक्शन लेते हैं बुढ़े पर से। रिपोर्ट पूरा तैयार कर लीजिए। हाँ। रिपोर्ट हो गया तैयार? हाँ पूरा तैयार है, एक एक पॉइंट लिखे हैं। लाओ। ये क्या किए आप? रिपोर्ट को काहे फाड़ दिए? क्या? रिपोर्ट को काहे फाड़ दिए? केस नहीं ना बन रहा है। केस काहे नहीं बन रहा है? अरे तुमको मालूम नहीं है छोटा, हैं? क्या? पहले से जेल में पहले बहुत आदमी सब कोचाया हुआ है, हैं? और ठंडा के मौसम है, इसको ले जाएगा मैं कहाँ रखेगा? कम्बल है ही नहीं, हैं? तोशक है ही नहीं, तो ठंडा में मरिए जाएगा ना। सर, तो केस एकर नहीं मतलब की छै? बनाइएगा। जेल में अगर जगह नहीं छै तेनते आदमी के आदमी मार देते, आदमी के आदमी लोग छेड़ते। अरे खाली रहता, सीट खाली रहता तो इसको मैं ले जाता, लेकिन अभी ठंडा के मौसम में वहाँ कम्बल देना पड़ेगा, तोशक देना पड़ेगा। वो अपना घर ले जाएगा इसको। हम काहे ले जाएंगे? तो फेंक फेंक। हम काहे ले जाएंगे? जाओ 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 दरोगा साहब, समझ जाओ। गेली सर, अहाँ बहुत बड़का घूसखोर आदमी छी। बुझलियै ने? जेल कर देंगे हम, बुझा कि नहीं बुझा? सीधा जेल कर देंगे हम। जेल कैसे कीजिएगा सर? क्या? जेल में तो कम्बले नहीं है, आप ही बोल रहे थे अभी। ओ मिस्टेक से बोला गया, ठीक है जाओ यहाँ से, बुझा कि नहीं? ए चल कर स्टार्ट कर। ठीक है। सलाम सर। सलाम, ओके गुड नाइट। चल दिशा ना जल्दी, वहाँ टावर पर जाम है, हनुमान चौराहा पर जो है बहुत जाम तो लगा लाइन हुआ तो है। यही यहाँ क्लियर जाना करना है। होगा ना। Bye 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 tata. हो आज जेल होई कल बेल होई, परसू से उहे खेल होई, परसू से उहे खेल होई। देख लेली ना, हम जेलो ने गेलियै आ बेलो भऽ गेलै तुरते। हैं? टाटी वाला बुढ़ा कहीं। अरे रे रे रे, जाय कत छी ओहो बिना चैनल के सब्सक्राइब केने। ठीके कहै छथुन। अगर हमरा दुनू आदमी के वीडियो अहाँ के नीक लागल हुए तो हमर चैनल एम फिल्म प्रोडक्शन के सब्सक्राइब करू, हाँ। शेयर करू आ लाइक जरूर करबै। आ एकटा बात कमेंट में जरूर लिखब कि हमरा दुनू आदमी के जोड़ी अहाँ के केहन लागल। की गे बुझनी? हाँ रे ढोरबा।